छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा शिवके कथा लऽ कऽ एलहुँ हँ जे शिवरात्रिके जागरणके किया महत्व छै, तऽ से एकटा कथा लऽ कऽ एलहुँ हँ। आ मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके शिवरात्रिके बहुत शुभकामना। अपने सब नीक जकाँ शिवरात्रि मनाउ आ नीक जकाँ रहू आ नीक जकाँ मनाउ। आओर शिवरात्रिमे जे अपने सब पूजा पाठ करब तऽ माताके श्रृंगारो चढ़ायब, चूड़ी लहठी सिन्दूर बिन्दी श्रृंगार साड़ी कपड़ा सब चढ़ायब, कैला हुनकर विवाह छनि ने, तऽ सब चीज चढ़ायब। तऽ शिवरात्रिके महत्वके जागरणके की छै से एकटा कथा सुनू। तऽ एकटा देशमे एकटा व्याधा रहथिन। व्याधा जे रहथिन से हुनकर कर्मे रहनि मांसके मारि कऽ शिकार कऽ कऽ खायके, तऽ हुनकर कर्मे वएह रहनि। ओ सब दिन ओ कसाइ की करथिन, शिकार करऽ जाथिन आओर अपन शिकार कऽ कऽ लबथिन आओर खाथिन, परिवारके पालथिन। एक दिन शिवरात्रिके दिन रहै, ओकरा पता नहि रहै। जङ्गलमे गेलै शिव शिकार करऽ लए, ओकरा कतहु शिकार नहि भेटलै। ओ खोजिते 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 घोर जङ्गलमे चलि गेल आओर उ ओइ दिन जलो नहि पीने रहै, किछु खेनहो नहि रहै, निराहार रहै, अनजान रहै, निराहार रहै। ओकरा की पता जे आइ शिवरात्रि छी। ओ कसाइ रहै, अपन शिकार कऽ कऽ पेट पालै आओर अपना परिवारोके पेट पालै। जे परिवारवला लोक छै ओकरा कर्मे छै जे अपना परिवारके पेट पालऽके चाहे कोनो कर्म कऽ कऽ अहाँ लाउ। ओ अपन करिते करिते नहि भेटल ओकरा शिकार कहीँ। आब जे दोसरके मारै छी ओकरा अपनो जानके डर छै जे हम आब राति भऽ गेलै आओर जल अन्न किछु नहि ग्रहण कयने रहै, निराहार रहै। ओ कहलक जे आब राति भऽ गेलै, हम कतऽ जाउ एहि घोर जङ्गलमे, हमरो बाघ सिंह खा जायत। ओकरो जानके डर होइ छै। देखैत देखैत एकटा देखलकै बड़का टाके बेलके गाछ छै, बेलपत्रके, ओहिपर शिकारी चढ़ि गेल। चढ़ि गेल ओहिपर ओ व्याधा आ की करे, ओ तऽ जल आ पेटमे अन्न रहै नहि, ओकरा भूखसँ नींद नहि होइ। ओ की करे, बेलपत्र तोड़े आ नीचाँ पटके पित्तसँ गुस्सासँ। ई नहि जे हम बेलपत्र पटकै छी तऽ शिवजीके चढ़बै छी, से नहि, गुस्सासँ। आ ओहिठमन धोखा संजोगे शिवजी रहथिन, जकरा तारावला होइ छथिन महादेव, कहुना तारि दै छथिन। महादेव कतहु जङ्गलमे उखड़ि गेलै तऽ औढरदानी देवोके देव महादेव भोलेनाथ ओहि शिवलिङ्गपर चढ़ै। राति भरि ओ बेलपत्र तोड़िते रहि गेल आ राति भरि ओकरा पटकिते रहि गेल नीचाँ, शिवलिङ्गपर चढ़िते रहि गेल। भरि रातिमे इएह टाके ढेरी भऽ गेल। आ ओ भरि राति अपन भूख लागल रहै ओकरा, ई की रहै ओकरा पता जे आइ शिवराति छै। आ भोला बाबा बड़ा प्रसन्न भऽ गेल ओकरा बातसँ जे भरि राति बेलपत्र हमरा चढ़ैबते अइ। 4 पहरमे 4टा पूजा होइ छै, ओ तऽ भरि राति पूजा करिते रहि गेल। आ भोला बाबाके ई पता नहि छै जे पिताके चढ़बैए कि खुशीसँ चढ़बैए, लेकिन चढ़बैए। भोले दानी ऑर्डर दानिहे छथिन तऽ ई चढ़बैए। अहिना चढ़ैबते चढ़ैबते राति बीत गेल। जहन 4 बजलै तऽ कनि कनि फरीछ भेलै। तऽ आब ओ व्याधा कहै छै कि जे आब उतरै छी बेलपत्रपर सँ, जे हम एहि गाछपर सँ, ओकरा की पता जे बेलपत्र छै, एहि गाछपर सँ से देखै छी कतहु शिकार करब, अपनो पेट पालब आ अपना परिवारोके पेट पालब। आइ हमर परिवार भुखले रहि गेल। देखियौ, ओ जे भूखल छलै तऽ ओकर परिवारो भूखल रहि गेलै रातिमे। आब ओ निराहार व्रत कयने रहै। महादेव बाबा कहलखिन जे आब एकरा तऽ परीक्षा लेबऽके चाही, जकरा मनमे ज्ञान अबैए कि नहि अबैए, एकरा तारि देब। ई भरि राति जागल हँ आ शिवरातिके रातिमे जे जगैए ओकरा कए गाय दान कयलाके फल भेटैए, अश्वमेध यज्ञके फल भेटैए। कैला बेटीके विवाह होइ छै तऽ लोक राति भरि जगै छै, तहिना शिवजीके विवाह छनि। की केलखिन हँ, उतरलै यौ तऽ 5 बाजि गेलै, फरीछ भऽ गेलैए। भोला बाबा एकटा मृगके रूप धारण कऽ कऽ ओकरा सामनेमे गुजुर गुजुर तकै छै, अयलैए। कहै छथिन देखू तऽ ई कतेक सुन्दर मृग छै, एकरे मारि लेब, अपनो खा लेब आ परिवारो लऽ लऽ जायब। मनमे सोचिते अइ आ तीर कमान जखने चढ़ेलक कि एकटा सामने आरो मृग माता शक्ति स्वरूपा पार्वती माता रूप बदलि कऽ मृगके रूप धारण कऽ कऽ आबि गेलखिन हँ। ओ इशारा करै छथिन जे ओकरा नहि मार, हमरा मार, जे भोले बाबाके नहि मार, हमरा मार। ओकरा की पता जे भोला बाबा छथिन, माता पार्वती छथिन। कहै छथिन ई की चक्कर छै, एकटाके देखली तऽ दोसर आबि गेल। अच्छा, केओ आबो हमर तीर कमानपर चढ़बै छै, हम मारि दै छियै। की केलक, तीर कमानपर चढ़ेलक कि तखने कार्तिकेय जी अपन ढुनमुन ढुनमुन बालक रूप धारण कऽ कऽ आ सामनेमे आबि गेल आ इशारा करैए जे एकरा दुनूके नहि मार, हमरा मार कहि कऽ। कहै छै की चीजके चक्कर छै, ई दुनू एलैए आ नहि कहै छै मारऽ लए, लगै छै एकर बच्चा छै, बच्चा कहै छै हमरा माय बापके नहि मार, हमरा मार। हमरा ओहिसँ की, हमरा तऽ पेट भरऽके अइ, चाहे केओ अबौक हम तऽ मारि कऽ खेबे करबै। कनि कनि लेकिन ओकरा ज्ञान अबै, कहै केना मारियै, केना मारियै। फेर एना कऽ तीर कमानपर चढ़ेलक कि गणेश जी मोट झोट गुलफल गुलफल मृगके रूप धारण कऽ कऽ अयलखिन आगाँमे, इशारा करै छथिन एकरा तीनूके नहि मार, हमरा मार। आब व्याधाके कनि कनि ज्ञान आबऽ लगलै शिकारी कसाईके, जे लगै छै की छै, भगवान छै कि की छै। भगवानके नाम ओकरा आबि गेलै कि भोलेनाथ छै। आ भोला बाबा तऽ एकदम प्रसन्न भऽ गेलखिन जे हमर नाम लेलक ई, भोलेनाथ छै कि की छै पता नहि। ढुनमुन ढुनमुन आबि गेलै, बुझाइए तीनू ई दुनू माय बाप छै, ई दुनू बच्चा छै जे इशारा करै जे ओकरा दुनू तीनूके नहि मार, हमरा मार। हमरा की, ई बहुत मोटायल छी, एकरा मारि देबै बच्चाके, हमरो पेट पलि जायत, हमरा बालो बच्चाके पेट पलि जायत। आब मनमे लेकिन ओकरा ई पछतावा होइ छै जे मारू कि नहि मारू, मारू कि नहि मारू। जखने तीरपर कमान चढ़लैए, कहलकै हे महादेव, कि महादेव बाबा प्रकट भऽ गेलखिन हँ आ कहै छथिन माँग बालक की मँगबै से। ओ अचक्क रहि गेल, माता शक्ति स्वरूपा भऽ गेलखिन, कार्तिके भऽ गेलखिन, गणेश जते मृगके रूप धारण कयने छलैए सब देवता भऽ गेलै। आब ओ अचक्क रहि गेल, कहै छै बस तोँ माँग की मँगै छै, हम तोरासँ प्रसन्न छियौ। कहलकै हमरासँ प्रसन्न? हम जिन्दगी भरि शिकार कऽ कऽ आ सब चिड़ै चुनमुनके मारि कऽ खेलियै, अहाँ हमरासँ प्रसन्न? ई की बात भेलै? कहलकै यऽ तो जिन्दगी भरि किछु केले, लेकिन आइ काल्हिके दिन शिवरात्रिके दिन रहै, तोरा कतहु शिकार नहि भेटलौ, तो जल नहि पीले, नहि आहार लेले, किछो निराहार रहले, तऽ हमर तो व्रत कऽ लेले। रातिमे बेलपत्रके गाछपर तो चढ़ले आ पित्ते सब बेलपत्र तोड़ि तोड़ि कऽ हमरा देखी कोरि कऽ बेलपत्रके इएह टाके ढेरी लागल आ देखलक तऽ ओहि तरमे शिवलिंग। आब तऽ व्याधाके ज्ञान आबि गेल, कहै छै हे महादेव, अहाँ जकरापर ढरै छियै तकरापर एकदमसँ ढरि जाइ छियै, जकरा ढरै छी तकरा छप्पर फाड़ि कऽ दै छियै। हे महादेव, हमरापर अहाँ ढरि गेलहुँ। चरणमे खसि पड़ल, कानऽ लागल, कहलक माँग की मँगै छै? कहलकै हम किछु नहि आब माँगब, हम अहाँके सामनेमे किछु माँगि सकै छी? अहाँ अपना लोक हमरा लऽ चलू, हमरा परिवारोके तारि दिअ, आब हम किछु नहि माँगब। कहै छै जनम जनम मुनि जतन करानी, अन्त राम तम अन्त राम तन पावत नाही। हमरा जनम जनम मुनि जतन करबै छै तैयो भगवानके प्राप्ति नहि होइ छै, आ हमरा तऽ एक रातिके शिवके जागरण केलियै विवाहके दिन तऽ हमरा महादेव प्राप्त भेला। आब हम संसारमे कथी करऽ लए जायब? आ इएह कर्म आब हम करब, आब हमर अहीँके सङ्गे चलि जायब। महादेव बाबा एकदमसँ विमान लेलखिन हँ, आइ अपनो चारू प्राणी आ ओकरा व्याधाके तारि कऽ आ लऽ गेलखिन हँ, ओकरा परिवारोके तारि देलखिन हँ। तऽ बुझियौ, एक दिन निराहार व्रत केलकै 24 घण्टा आ बेलपत्र चढ़ेलकै तऽ हुनका शिव प्रसन्न भऽ गेलखिन आ दर्शन देलखिन। आ यहाँ जे ई करब तऽ की करता शिव भगवान से बताउ, कते प्रसन्न हेता? ताहि लऽ कऽ अपने सब नियम निष्ठासँ पूजा करू शिवके, नियम निष्ठासँ श्रृंगार चढ़ाउ। निराहारे व्रत करै छी तऽ ई कथा सुनू, ई कथा जरूर सुनि लेब आ नीक लागत तऽ हमरा जरूर कहब कमेंट द्वारा, आ लाइक करब, सब्सक्राइब करब, अपने सबके रिक्वेस्ट करै छी। आ हमरा जे अबैए से अपने सबके कहै छी। शिवके कथा के कहि सकैए? हमरा बसके तऽ नहि अइ, लेकिन जे हमरा सबके अबैए से अपने सबके कहै छी। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।